उछनपुर वाली दूरे तोरी के रे घर अंगना में। कोथी घर अंगना में? बाप रे बाप, खोखी भगल मारे गर्दा था तपन। बाजार जाइ छी त बाजार में सटले रह जाइ छी। ये बाजार में आइ कते भीड़ से जाने छियै। लाउ बर्तन, लाउ तरकारी लऽ अयली। अहाँ बुझे तऽ काम अभी भेले नहीं है आ झूठे के हमरा पर अथी अथी करी। कथी सब ले लिया? सब चीज ला लेली, तरुआ भगरवा के। तऽ कथी सब ले लिया देखियौ। आ ये। हाँ, भंटा है, भिंडी है, परोड़ है, टमाटर है, मिर्चाई है, करैला है। आ जे मेन चीज होय है जूड़ शीतल में से त तोरा सुझलो न भर बाजार में। अरे कोर फुट्टा, ओते आदमी बाजार में लै छलो त ध्यान नहीं पड़लो वा। गे हमरा तू सिखबी छे गे? सब तऽ एखुन पौआ के लैत रहली हो, सब तरकारी तऽ हमही लेली, हमरा से बेसी कोई लैतो न चलैया। ई भंटा, भंटा 150 के, ई टमाटर 50 रुपए किलो। रे कोरही बा, जेहने बाजार में नहीं सुझला तो ई कर भगत। हाँ, अच्छा देखिए। टमाटर है। ए, नहीं गए तो करेला या टमाटर देखी कते महंग टमाटर है सब। कहली ना खीरा, खीरा 40 रुपये, 40 रुपये। रे 1 लाख के सामान ई सब कैला नहीं रहा। आई सब के ओते मान्यता न है, लेकिन सोइजन कहाँ ले लेगा आय से कहना। वाह, ये सोहजन पर तो हमरा ध्याने न पड़लै है। ध्यान पर तो केना कर, ध्यान तो रही दारू पिए पर। अब वास्तव में सोहजन दुकान में खाली चारू साइड से चली मौकी में यार खाली सोहजन है, सोहजन काम कर तू कथी लकड़ी लू। रे कोर फुट्टा, उ लकड़ी है, उहे त जुड़ शीतल के मेन होय है आ आम के टुकड़ा होय है। दू तोरी के, हमरो जे है से वास्तव में उहे होइ छी मेन, हम बिसरि गेली। ओहे। अच्छा, उछरा कहाँ है प्रिंस? ए गेलै या खेला जे उमरे है। ई चोटा के त कते गेलै हमरे खेले फील्ड पर। तो देखियो बा ना हमरा। फील्ड बोलक भी हम जुतियाबे ओकरा घर के काम है भैंसी दूरा पर से नहीं, हम बाजार जाके भैंसी के जाके हम घास भूसा दीगा। हाँ ये उहे सब काम करते आ ई मर्दवा भक घूमल घुरते आ भट्ठिया में खाली ढुकल रहते। कोर फुटा कहाँ के जे चीज लाबे के से त लाबे ने कैलक। एकरा हम बुझे छी, एकरा सुरता रही खाली दारू पर, केना के तरकारी में से ढोआ बचत आ हम दारू लागी घपचाए। अब एना करै छियै राति में ये सब के तरुआ उरुआ काटि के धरै छियै। अभी तऽ हम सोजन के लागी कोनो उपाय लगबबै छियै। रे प्रिंस। हाँ। कथी रे छै हट मर्दम घर में करैत रे? भऽ गेलै। ए भऽ गेलै। आइ रे गोर लागे पड़ी से तोरा नहीं? लगै छी, लगै छी। खुशी रह। आब ढौआ दे। ढौआ? कथी के ढौआ दियौ रे? गोर लगनाइ के। रे डेर बितना गोर लगी उ संस्कार होय है कि हर चीज में गोर लगती त ढौआ देती रे? तऽ उ संस्कार होय, मत्था के पप्पा नहि धैलक ओहि के तऽ ढौआ लगबे करतौ। रे रे छेड़ा रे, रे बापे लेखा दलाली वाला काम करी छे। आ जूड़ शीतल से तोरा मालूम ना है? आ जूड़ शीतल में एहने बड़का आदमी छोटका आदमी के जुड़बी से तोरा मालूम ना हो? हमरा सब बात मालूम है, दे हमरा ढौआ जो। देखी बेटा, हम ढौआई नहीं देबौ आ साँझ में बाप के आबऽ दही, आ साँझ में चलब मेला देखे लागी। देखी ओहि जे खीरा कीन देबौ, खीरी कीन देबौ, बेल कीन देबौ। आइ के दिन में बेल मारिते के बिकाइत होते मेला में, बुझले? हाँ तऽ जो जो गाछी वृक्ष सब पटै नहीं है। रे बेटा सुन ना, कथी कहै छियौ, जाइ छ चोरी दिसन ना तऽ काल्हि खुमा बाप सोइजन नहि लेलको आ नहि आम के टुकड़ा लेलको हुआ, तऽ ककरो गाछी पर देखिया तऽ दू चारि गो सोइजन तोड़ि लिहा आ एगो दूगो टुकड़ा तोड़ि लिहा की। ठीक छै। जा एना करै छियै, आधा छिधा तऽ तरुआ बगरुआ कइए लेने छियै। सोइजन लऽ कऽ अयती तऽ फेर हम मसाला पीसऽ जाय। एकर बाप तऽ ढक्का फिरी लगाइए दै हेब। पबनियो तिहारके दिनमे कोनो चीज बढ़िआँसँ जे लऽ कऽ अयतै तऽ मन खुशी रहैत। आब लोक होतै खा पी के लेने पूजा पाठ कऽ कऽ, हम जाइ छी पक्का भी लागी। कते लेट भऽ गेलै उठऽमे, रातिमे लेट से सुतबे केलहुँ। मोजि लै छियै हाल हाल अपन सब चढ़ा दै छियै। नहि भेल बा? कहाँ भेलै, रातिमे लेट से सुतली न, ओहि दुआरे लेट से उठली। हँ, कथी कर चल छै आँय? मोबाइल देखली रातिमे बेसी खान तकलहुँ ओहि दुआरे। जनबे राति से मोबाइल देखबे, भोर नींद कब से टूटतो? हाँ ये अहाँके फुराए तऽ बजै छियै, जकरा करऽ पड़ी से जानी नहि। आता। रुको, हमरा बर्तन धोइ दू तऽ। ए हटू ना। रुको ना, कते पाइ छै। अखन तऽ माय आते से बाजऽ लागल। तऽ हाल हाल धोइ दू ना हमरा बर्तन। हटू ना। कते हटे हटे करै छियै। बर्तने माजै छै। देखै छी। रनिया जुड़ा दै छियौ। ले। हम अपने जाइ छी कि कतऽ गेल छलियै? सबके जुड़ाबऽ गेल छलियै। सबके ठिका तू लेने छी से? रे जोर सुतल में सबके बूढ़ शीतल में जुड़ाबऽ जाइए। ए, जुड़ा जाइ सबके। आबऽ ना। आबै छियै। जाओ। लेट से सुतैया लेट से उठैया, बा कथी करत रहिए भरि राति की जाने गेलिए, फिल्म देखैत रहिए। बा कुछ रह ला जल्दी सानी खाना बनाबा चूल्ही जुड़ाबा के। ये माय जान हम खाना बना लै छी, सोहजन ले लाब ने दूगो तोड़ के गाछी पर से। हाँ उ सोहजन तोरा ला हमरा ठीका देने छा, आइयो के दिन में लोग के खाना बन गेल होते आ तो बर्तने मांगे। जान ने भऽ जेतै जल्दी। अरे बाप रे बाप, ए केना ए भेल जुड़ सीताल तू मार जाबी मुँह। अरे बेटा कतऽ जाइ छी तो? मम्मी कल के सोहजन तोड़ के लाबऽ। कतऽ से जाइ छी सोहजन तोरा रे? जाइ छी हमरे केकरो देखबी तऽ तोड़ लेबै। अबे रे वो ना मारबे कर तू बेटा, एना कर बोंगा काका ना आओ। बोंगा काका के बाड़ी में मारे सोहजन फरल है, जो चार गो तोड़ ली है। जाइ छी। जो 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 केकरो तोड़े से कहाँ तू। रे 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 तू सोहजन के ला तोड़े छे रे? पप्पा कहलखिन। पप्पा कहलखुन, पप्पा के जिम्मेदारी हौ? आँय हम अपना ला रोपले छी कि तोरा ला? गे दाई या देखी ए दू चारि टा तोड़लू। रे चल दू चारि टा तोड़ले है कागनी, तेना बाप के जिम्मेदारी, बाप रोपने हौ, आइ पानि पटाने हौ, बड़ा कया कट से हम रोपने छी अपना ला, नहीं तोड़ा देबो कट के अभी हम मारे लगबो कंचे से बाइक जो ना पाई जाओ। हे बुढ़िया मुँह सम्हार के बोल, तो गाड़ी केला पर छी गे? हे रे असगरुआ के बेटा हमरा आँख देखबै छै, देखै छी थप्पड़, अही थप्पड़ पे मुत मुत भरबे। गे बुढ़िया तो बूढ़ छै तऽ हम इज्जत कर छियौ, ए दू टा सोहजन की तोड़ लेलू तऽ ना बुझाइ हम गाछिया तोड़ लेलू। केला तोड़बे रे, केला तोड़बे, तोरा बाप के हौ तोड़बे सोहजन? हे बुढ़िया बाप पर नहीं जो, नहीं तन बाप के कह देबो ने तऽ गाछी के जड़ में नूना धऽ देतौ। रे थुत थुत के बेटा असगरुआ लखन थुत थुत छे रे, हम तऽ तोरा पूरा खानदान के जड़ में नून धऽ देबो। ओ खते भोगे के ओ खते जाय छै मारे लगो बस कोढ़ी बा के जन्म। हमरा अब या सब सोहजन एहे सब हमरा उपटा देने हब, हमरा नंगटीनी बना के धऽ देलक, हमरा अपने काम हब। ले एहि से हमरा काम चलि जायत। पिटलियो तऽ दिमाग तऽ ठंडा आयल हौ, जो ने बाप के कहिया चलि अबै छौ हमरा लग बात कर, तकरा चुड़की धऽ के नहि नोचि लेबो। आ जोर शीतल के दिन है, एना कर छियै यही जे रहै छी, नहि तऽ फेर हमर सोहजन उपटा लेत कोढ़ीबा के जलमल सब। ले हम आइ जबै नहि घरे। देखै छी हमर बेटा अखन तक लग नहीं अइले, उ सोहजन लाबिते ताले हम दोसर कोई घरे से हम सोहजन लाबि के बनाइयो लेली तरकारी। आ ई हम बुझै छियै ई होती खेल में लागि गेल। आइ के दिन में सोहजन शुद्ध होइ है आ तब हम आइ सोहजन केना नहीं बनैती। जय भगवान जी। सब चीज बढ़िया बढ़िया। जय भगवान जी। मेन तऽ भऽ गेल ई कढ़ी बड़ी। अरे वाह, अरे वाह, आइए दूरे तोड़ के अभी तो चढ़ाइलू न छियै कढ़ी बड़ी। चढ़ाबिते छियै। अहाँ कतऽ छलियै हेरायल से? निहाइत रहलियै तऽ। हाँ तऽ यहाँ सबके फुर्सत हब, प्रिंस बा गेलै या खेत दिसन सोचि बस लबिते है। अरे तोरी के तो सोचल के तरकारी दे लिया। ए ओकर पेरा परी ताई के तब गाम वाली दीदी लग गेलियै तब चार गो सोजन लऽ के अयलियै। ए सोजन के तरकारी राहो न चढ़ाओ न तऽ भइए गेली तऽ कोनो बात नहीं न। बुझलियै, लेकिन हमर बेटा रहितै अइजे तब ने हमरा खुशी आरो मन रही। अये आ चूल्ही पर चढ़ाइए के खबै तऽ नहि एगो ललू तले कहै छी नहि भीड़ लागी तऽ घोर हटा के भऽ गेल हब। ई घर में घर में तरुआ बड़ बढ़िया लगी, मन करी एगो खा लेती। हम न लिब न जल्दी चढ़ाओ न, भूखो लागि गेल। हाँ लिबा भइए गेल। जय हो अगिन देवता। या मु कथी भेलै बेटा रे तोरा? मुँह केना लड़का नहीं छै तू? मारल कहियो। के मारलको तोरा? बुढ़िया। के कलावती काकी? हाँ। बोले के मतारी? हाँ। कैला? सोजन तोड़ ले तैला। देखी तो यही। गई माय गई माय गई केना है कह दे ने। बाबूरा आई फुआ देने छोरा के। आई रे सोजन के गाछी पर चढ़ल छली बेटा? नहीं। आहा तो हम कहने कहाँ छलू जे कलावती काकी पर तू जाय लागी? हम कह देने छलियो। कैला ओकरा पर पठा देले नहीं बुझी छी एक नंबर के हम डायनो। कहलिए कत्ता जते ने उ काहे बुढ़िया है के आके मारलको तोरा? वो तो ही बैठल है। ओये बैठल उ। चल त कनिका, चल चल त बेटा। चल आइब तब हम खाइ। चल चल। एह भगवान, ई लबरा त एक नंबर के, बेटा से बेसी लबरा है बाप। झाड़ झुक के जाइ छी, देखबै छी अखन हम बुढ़िया के। या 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 गई। ये रुकू त, कैला हमरा बेटा के मार लिया? ए तो हमर सोइजन कैला तोरा? गे सोइजन तोर लगू, तोरा ना तोर लगू जो छाड़ा के बाबरा फेर के मार लिए कदी गे। रे एक थप्पड़ मारलियो ना बाबरा फूल गेल। तू कैला एक थप्पड़ मार लिए गे? तो सोइजन कैला तोरा? तोड़ दो। याई दूगो सोइजन तोड़ लेलक हमरा बेटा त कोन के पहाड़ तोड़ देलक? ए तोहर बेटा और सब पहलवानी आलू। हे गे बुढ़िया, ए होते अति नहीं कर काई काई बाली नहीं तर। ले तो नहीं कर। देखबी तो? आ तो देखबी। हम देखबै। ले गमा गमा बुढ़िया के हाथ कते बैसल है, फड़ दबर हमरा घर वाला के मार देलकै। ये बुढ़िया बेसी बहस गेल हब, बूढ़ में सनकी बीमारी धऽ लेने है। हां सही में कह कर, लेकिन हम हाथ पकड़े जो मार मार ले ले मार मार ना, मार मार, मार मार, मार। ये पूरा पकड़ मार। हां हमर सोइजन तोड़ ले हमरा मारै छे। अरे भाला के बताओ रे कोनी। सोइजन लगी यार दिन में। तार पे मार। चल सोइजन। एरा कर बन बन बांध दियो ना। बन। बोल बेटा पुतौ खोजते रह जाते है, ये ते चिचियात रहते बाबा। तोरा भला नहीं होता। हां यही के भगवान छुरा भोकत। तोरा छुरा भोगता। भोकत यहाँ के। फूट जाता। आई सोइजन खा दे हमरा बेटा के मार लिया। गे माय गे माय गे सोइजन तोड़ लेलक एकर बेटा कोरीबा आ पोल में बांध देलक। जाइ छी ओकरा पर पंचायत बैठावे, सब सोइजन के गाछ तोड़ देलक, कोरी फूट जेतौ, लकवा धऽ लेतौ, बेमारी धऽ लेतौ, हमरा जेने बांध ले तेने। हो पापा। हाँ। भागा नहीं तन फंस जेबा। सही बात। चल चल तू तोरी के या तोरा मन नहीं भरल। गे जुआनी ढह जेतौ गे, कोरी फूट जेतौ, कोरीबा लकवा बेमारी वाला हमरा जेने मार ले त हाथ में कोरी फूट जेतौ। माय के माय, बुढ़ियो कतऽ चलि गेलियै? एके भोरे निकलले आ खाय ला खोजै छियै, कहुआ नहीं बुढ़िया। माय, अहाँ केकर गाछी चोरी कऽ लेले से पानि के मारिया? केकरो नहीं चोरी कलिए, या सोइजन अपने तोड़ लेलको, असगरुआ हमरा बांध देलक, मारबो कैलक दुनू प्राणी। मर्दावा हो के के मरल का? हाँ पुलिस में जा, ओइ जब कंप्लेन करे को पकड़ लेता है। पहले घरे चलू, ई जुर से तल के जुरा लू, चलू खा लू आ तब जाए पुलिस थाना में। जब तक हम पुलिस ले नहीं जाबो तब तक हम अनग्रहण नहीं करबो। तहाँ के बेटा आबी त चलू ना कहबी ना। अच्छा, चल बेटा आबै छै तऽ कहबै।